रहबै एक दू दिन भैया जी तब जेबै। हैं एक दू दिन हम कहले विचारे छी अहाँ सब गुंधुन गुंधुन, हमर बहिन 10 दिन रहते कोनो बात नहीं, अहाँ आराम कर लिए घंटा तक चलि जायब। एकर मतलब हम ही बलाय छी नहीं कोई बात नहीं है, एतेक मतलब बेइज्जती साहे के हालत भऽ गेलै। कोन रूम में बैठू? जाओ भीतर बैठू। चलू। कम पत चाटा थुथुर आदमी छी हम। ये पहले ना लबर लबर करैत रही भगा फेर आयल छै या मेहमान है तऽ 2-4 दिन रहती तऽ नहीं होतै। अहाँ तऽ हमरा ततेक बड़का बेइज्जती उड़ा देली, बाते छोड़ दी। ई कहऽ के छलै जरूरी जे नाच नाच में गेल छलै अथी ओढ़नी लपेट के दुपट्टा। तऽ आब पूछलकै तऽ नहीं कहती तऽ कथी कहती, कथी ओढ़नी आ ओढ़नी हरा के एलियै गसिया ये गमछे रह ओढ़नी हम तऽ ओढ़नी दोसर किना हेतै। आ सार केहन बकलेल आदमी कहत कहीं बोलू सहे लग हम किया चिन्ना तक मुड़ी नहीं बांध के दर्द करे। चलो जाओ आराम करू घर में, एहिमे ई सब गेलै। चलो बस हो गेला, चलो सुता दीता खाना ने गए मौगी खाना के भूख के कारण से तो हमरा एको बेर ने कहै छी कि आदमी नहीं मानते, एक लोटा पानियो तोले पानियो पिया के दम धैले रहती जे नहीं सुनै छै, ओ तऽ सुतल सीधा पड़ा देखा पसंद भूख से हमरा हालत खराब। सार किराना दोकान पर कते भीड़ रहे है, जेना खसी मांस बिकाइ तेहने सार सबके नौकर छी जे आनि आनि के दी खाइ ला। तऽ दीदी ऐसे हम सोयाबीनो आनि देलियै 50 रुपया के चाय छी दी। ताले अहाँ भात बनाओ, ताले अर्जुन माँ भी बहुत छड़ा कते टाइम लगा देलकै सोयाबीन लाबऽ में, ताले दुहारे पर बैठे छी। बड़ा टेंशन भया है के कर कुटुम चलि आबै है तऽ टेंशने वाला बात है ना। हमर बहिन रहती तऽ कोनो बात नहीं, मेहमानो है चलि आबै। मेहमान छियै? हाँ भैया जी। आँय? हाँ भैया जी कहूँ। कहलियै केना की समाचार सब, आबऽमे दिक्कत तऽ नहि भेल कोनो? समाचार पूछै छी एते खराब छी से कथी कही। सब ठीक है भैया जी, आबे में कथी दिक्कत होती, प्लेन तो चलबे करी अपना सड़क में, वहीं पर बैठ के चलैली, दिक्कत कथी होती। अर्जुन अर्जुन अतः आवा ना, ए आवा ना अतः। कथी दे घर भौजी के मांस अभी लाइए के आयल हा? मांस नहीं है में, चुस्ता है, चूसेला आनि देलियै। अच्छा बन बाबा, चुस्ता तो हमार फेवरेट है। लो बनाओ भैया जी का रस बेसी मार देबे सार रस कोई बात नहीं, एगो पीस के यो मोटकर वाला चुस्ता पहले हमरा रूम में। ससुरार के मजा तो इहे है, कहले रहली कि मीट खाए, लेकिन देखी तो हमर सार कतेक कदर करी छै, हमर कतेक मानदान। चुस्ता लऽ के अलियै धऽ के कस के चुसबै। मेहमान कथी अहाँ सपना देखै छी भनभनाइ छी? नहीं कुछो नहीं, ओने कुछो कुछो सोचा जाइत रहै छै ने भैया, बीतल बात। ओ कहलू भाई। हाँ देखी ने भात बना देने भौजी, तरकारी के कनी बुकनी के मार दिए, सार बड़ भूखाली मेहमान, सार के कनी मिर्चाई के बुकनी खा दे, सार पेट घेते रहते परेशान हो जाते। बुझलिए? तू टेंशन के ला ले छा, अपना सब ला पहिनीते निकाल ले बुझल, आ कोनो बुकनी नहीं, खाली सार के मिर्चाइए के बुकनी मार देबे, चुस्ता खाइया खैती अपन सोयाबीन के चूस चूस के। भैया कथी कथी गुनगुनाइ छी दुनू गोरा? नहीं यह कहले कनी जल्दी खाना बनवा दिए। आ जाइ छी कनि के हम हड्डी के हटा दिए, बेसी हड्डी खराबी करतौ। हमरा गर्दन में गड़ जाइत रहिए अंदर से। आ निकलबो नहीं करतौ, ओहू में अटैक जतौ कहूँ। जो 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 नहीं बड़ा, लेकिन अर्जुन हमरा बारे में बड सोचिया। कथी कहू भैया, अहाँ खाना के बात कैली ना तक राइते से खाना नहीं खैले छी, अहाँ के बहन खाना नहीं बनेलक और उसल छल त अभी तक हम झाड़ा नहीं फिरले छी। सार मेहमान है कि मेहमान के झड़ी बड़ नीला जाए के झोरो फिरे वाला बात सब कहता जेठ छी एकरा से, तैयो सार के लाज बीज नहीं होइया, सोचे सार उटपटांग शब्द सब बजे खाए ला जे कल कल करिए, बोल रात में नहीं खैने छी। भैया जे कहे के बा मुँह ओहि मुँहे कथी घूमै छी, ओ भैंसी के बच्चा से बतियाइ छी। नहीं कहले कते टाइम लगा देलकै भनसा भात में ई सब नहीं। देखै छी पसेना छूटिए भूख से, केती खाना में टपक जाए कोई गारंटी नहीं भूख से राइते के। बहिन गए बउआ सुतल है भैंसी जकाँ टंगरी पसार के। ठीक मेहमान दिमाग उमाग सटियायल है केना बजैत रहै छै? भूख के कारण से दिमाग के सब नस हमर जाम भए गेल। सार के हरदम रहे के खाही के पीही के फिराक में 7 दिन दुनिया के बात बिजनेस व्यापार चले है कि नहीं चले है से बात नहीं बजे है मेहमान। हाँ भैया जाओ अहाँ आराम करू। बहन बहन से कनी बता जाओ अहाँ आराम करू। कथी आराम करू, आराम करैत करैत नहीं है तो लाश जराबे न पड़े अहाँके। बौआ छै गे बहिन, एने आ ने गे बौआ। हाँ भैया, कथी भेलो? कहलू ह केना कि मेहमान काम धंधा सब करे ह? कथी कहियो भैया, काम धंधा दिया तो पूछे छौ, भर दिना खाही के धुन में रहत रहे। हाँ गे, एकटा बात ई हमरा समझ में नहीं आवे, जखनु से तखनु से खाली नुरसुर नुरसुर खाई के फिराक में करे हो। तो घर देखी देखे गेलू तो न देखलू ह। तो ई मेहमान खाए एक आइटम से हम पूछा गेल घर देखी में कि मुंह कान देखे छी सार के कते सुंदर लगे है। मुँहे खान सुंदर से खाली थोड़ी भेज छी से। सार तो खाली खाई के फिराक में, खाली माउसे के फिराक में भर दिना उतने में रह। कथी के बहन, एगो दिल के बात तोरा बता दै छियौ कि मेहमान तो सफा होके दिमाग लगा देने जे माउसे भात खाए। आ ये तो छड़ा अर्जुन माँ केहन खेला केलकै यऽ, सोयाबीन लेलकै यऽ। और सार के सोयाबीन जे देखतौ तो सारे कहूँ चक्कर नहीं चलाबी थरिया पर। आओ भैया, तू जानलू मेहमान अबै छी तो तोरा मांस मंगा देबे के चाही, तो तू सोयाबीन मंगा देलू। जेहन आदमी नहीं कि उ छटपटा के मर, ओकर खलदानी आदत है समझलू, जहाँ जाइ छी जहाँ मांस मछली खोजैत रहे। तू कहै छी खानदानी आदत है, हम तो कहै छी कि अगिला जन्म में मेहमान कुत्ता रह गया है। सार लोग के दरवाजा दरवाजा हड्डी गुड्डी खाओ ने से हिसका पड़ल है जन्म में। छड़ा अर्जुनमा जे गेल रहो तोरा तो आ कोबी के जे तरकारी खिएला तेने पत्ता फेर दे रहे, ओ सार 3 दिन से पिताइल हो मेहमान के। मेहमान के से पठा दही आ तकर बाद तोरा हम अर्जुन सब गोरा स्वागत करू, माछ माछ दुनू भाई बहिन सब परिवार खाए बुझलिए। आ ताले बौआ नहीं होती कनिया के, ताले तू ओते रह, मेहमान के पठा दही। नहीं तो अर्जुन बुझबे करै छी काल्हि से कहूँ खानो नहीं बंद कर दी, सार के मुँहे देखी ने तो ओकर पारा गरम होइ। ए आ मांस मछली के झंझट हटाबा भैया, अब जे बनल से खा ले। भैया खाना नहीं बनले? देखे छौ खाना ला केना करै छै। कहियो कि कहियो भाई के सामने ना रात खाना बनल कि नहीं, भोर में खाना बनल कि भूखले लेके चल आइल हब। कहियो कते खाई खाई कहले छी, खाना तो बन रहल खाए बन रहल है। कथी कहै छी हम, हे बनतू ना तो अपने हाथे 2 गो चुस्ता बिना हड्डी वाला धऽ के अपने रूम में लग के आइए। मांस उस ना बनल, सोयाबीन के तरकारी बनल, ओहे जोरे खाए। कथी कथी बात करै छी भैया, हम ससुराल में के सोयाबीन के तरकारी खाओ, सुखरा के एते खराब दिन चलल है। कुछो बाजू ना, केना ना बाजी छी? ए मेहमान केला आते पीन के छी सोयाबीन के तरकारी के नाम सुन के। पीन की छी लोग सब ससुराल में के ते इच्छा लेके अबै छी से अहीं जानी छी, सोयाबीन के तरकारी खाए लोग सब ससुराल में अबै छै। अहाँ सबके तो आदत जेहने हबो अहाँ के, लेकिन एगो बात है दिमाग साफ है ने, जे छोट कुछ ने नहीं, अहाँ के दिमाग हबो सोयाबीन के तरकारी खियाबै छी। अर्जुन रह बतियो तो हम जाइ छी। कथी कहिए बताइ कथी कहे? ए कथी भेलै साहब? ए कथी भेलै, मन मजाक न करा, तोरा घर से हमरा रिश्ता नहीं हबो राखे के। तो हमहूँ तो से छलियो सोचने त कैला चलि अयला कूद के। देखी छै देखी छै सार के पिनके के अधिकार हमर ते है, सार उल्टे पिनक के छै। आब हमरा न बर्दाश्त होत। गेमौगी सुन ले ना तो अपना भाई के हमरा से रिश्ता नहीं राखे चाहे छी, चल हमरा जोरे। तो हम कहाँ से वहाँ जाओ ना। ए सार तोरा से नहीं राखा के, हमरा दीदी से राखा के, तू जाना भार में जेबा कि कत जेबा? हम कहाँ भार में जाऊँ, भूखले तो हालत खराब होला बा। चुस्ता करो पानी छी तक चुस्ता घर में ठूस लेला। सुथनी लेने छी चुसबा खियाबा कि ना खियाबा, चुस्ता बनल कि मजाक करी था। सोयाबीन बनल है कते बाजी कहियो, कते निमन त लगैत सुन ले रहे। ले, सोयाबीन बनल है सुन ले ले, खा सोयाबीन तो अपन सोयाबीन धा के आरती उतारा पूजा पाठ करा हम चल दियो। कहियो जीवन भर बहिन के रखिया, उ बड़का के नहीं भाग गेलो भाग गेलो। तू कान खोल के सुन ले मौगी, आई जे तू हमरा तुकार रहल छे ना त आई त हम जा रहल छियो, लेकिन जीवन भर भाइये के दूरा पर बैठ के रही, कहियो जे हमरा दूरा पर चल ले काट के फेंक देबू मौगी रात हुई। आ जाओ जा दे भाई चाची का। है त हम कहाँ रोका जाइ छी, काट दे कहाँ दून जना इहे एगो काटा वाला है सार, हमहूँ काट देबू सार, देखै छी केना नहीं घुसै छै। चल तू खसू आगे। सहिए कहै छी लोग घर पूजा त बाहरो पूजा, एहन ससुराल में हक नहीं देती, एहन ससुराल में जाइ छी जहाँ इज्जते नहीं रहती तहाँ कथी। मौगी जे दिन टप गेली ने घर में तो हमरो नाम सुखरा जेना होती से करके रख देबी, एहने बुझी छी हमरा। मोटियो ल जल्दी छाई लोग हे मोटियो भटा दे भैया भाउजी चल डाली घर तोरा माइल के तती चलू भंटा तबे ना तती बनाबू अकेले होबो नहीं। एहन ससुराल में ये एतेटा पिटाल था, एते काला पिटाल छिन आ तू ये गेट पर बैठल छ भैंसी के सामने नहीं बैठल है। गेली हम था नहीं अभी आबिते थिए। आ खाना में कथी बनेले छे? नहीं बनेली रहम। खाना में नहीं कुछो बनेले छे, तू भुखले छे अभी तक? हां बनो कुछो खाएब, हमरा भूख लागल हब। आ तोहर कनिया कथी भेलो नहीं बनेतै ई? हमर कनिया मर गेली, अब हमरा कनिया नहीं, हम दोसर शादी करब। नहीं हमरा कनिया बोल रहा छै नहीं तोरा उठे नहीं नहीं ढला होय छो। तू खाना बनेबेगा कि नहीं बनेबेगा? बनाबी जी भाभी जो कथी भेलो आय? भाभी जोरे भाभी नहीं हो बुझ कि भाभी मर गेलो दोसर भाभी हो तू। त तैयो हम एक दिन खाना बना के दियो। तू जो खाना बनोगे उपाय बनाबी हम तो नहीं ते मोटा पीटी हम नहीं चलेबे। सब हमरा घर में होने, सब के सब होने। ए बिल्टुआ सोयाबीन नहीं बने है सार, सात खानदान में सोयाबीन नहीं खाबो न केकरो खा देबो। सोयाबीन हमरा घर के काल भे गेल। कोन तरकारी भ गेल हे तो केना खाल मेहमान? मेहमान कत चलि गेल? मेहमान खाइ के टाइम सब आदमी खा के ई कत चलि गेल? अरे छियै कथी ओतै छियै? ले मेहमान कत गेलै? अब ओते करू केला बना देलिया पड़ि गेलै बुकनी मिस्टेक से। सुन कथी कहै छी? कथी मिस्टेक से नहीं पड़लियै, जाइन के धो देले। अहें त छली कहने कि धो देबे जाइन के। एहे त जकरा ला छली कहने त उ साथ भाग गेल। त ओकरे द्वार भाग गेला? हां कत है कत गेले नहीं गेले हमरा की था, बस भाग गेले। पहले मजाक करै छी अहाँ, सचो में भाग गेले? भाई साचो में नहीं त झूठो में भाग गेले। साचो कहै छी त खेबो नहीं केलकै या? त नहीं खेलके त जाके खिया देबे, जाओ ओकरा घर आ के जे छोड़ दे जाके चलि गेलै। त अहाँ टेंशन कना लै छी, चल गेलै चल गेलै। अहाँ रहबै ने? हां हम रहब ने। भाभी हमरा जोर कह देलक अइली कनिका हम मैदान करके जाओ। अहाँ रहबै कि ने? हम रहबै ना। हां त अहाँ नहीं जाओ। आब बुझै छियै बौआ होबो वाला है हमरा, आब कनिके टाइम बाकी रहि गेल त घर अंगना के करतै? ओइसे त हम रह गेली। हां त अहाँ रहू, आब काल्हि से खाना अहेंके बनबऽ पड़त। हम बना लेबै भाभी। ठीक है। अब मेहमान के भगा देलियै केना के भूखले भाग गेली। मांस के लोभी है तो भाग गेली तो कथी होती? तू ओकरा गेला से कथी होती? हम छी ना। ठीक है लो चलो जाओ ना घर में, ताले आराम करू, ताले बैठी लो बैठू। दर्द करे क्या दिन से कहै छै दवाई आनि देला, दवाइयो है आब सठ हो कहिया जेतै लाबत है। भौजी भैया कहाँ गेला? खाना ना खैलक भैया से पहले अहाँ खा लेली। अब हमरा टाइम टेबुल से खाइ पड़े, डॉक्टर कहने कि टाइम टेबुल से खैला दवाई खैला। अब ओकरा भरोसे रही हम बैठल, एते त अपन खा लेते। कभी कहमा घूमे चल गेलै, खाना के टाइम ना भेलै से। देखियो ना वनिया माहो दे कतौ देखे तो दूरा पर है। लो हम जाइ कहै छियै दूरा पर जाइला त घर में जाइ, कोनो काम धंधा के नहीं जाइ छियै। देखै छियै कतऽ। ठीक है बाबू बरसान के अहाँके बेटियो नीके है। टाइम तो 2 महीना बाकी है, डॉक्टर कहल कि ब्लड चेक करबो। सुनू ना हाँ खाना नहीं खेबै? खाना हाँ या अहाँके बेटी आयल बतियेबै? के है अहाँके बाबू? हाँ पापा गोर लागै छै। हाँ हाँ नीके छियै। तू सब ठीक छ? नहीं तो दे ध्यान दैते ग। नहीं कोनो बात, दवाई आनि देलकै जेते आइ बाजार से लाबै ला। हाँ हाँ कहि देब। ठीक ल त राखिय। ठीक छै पापा कते ध्यान कहि बोलू टाइम टेबुल से मेहमान बोलू दवाई आनि देलको। हाँ त ओकरा त बेटी बियाह केलकै, गंगा नहा लेलकै। अहाँ जब हम बियाह केली अब आबऽ वाला हमरा घर के संतान है तो हम नहीं रखै छी इज्जत, हम नहीं रखै छी टाइम टेबुल के ख्याल। चलू ना खाना खा लो ना, ठंडा दे तब खायब। चलू कहलियै मेहमान खेलकै, मेहमान बड़ पिन पिनाइ छलै खाइ ला। मेहमान कथी खेतै? मेहमान गेलै ताले घरे भागि गेलै पिन पिना के। कैला क्या नहीं गेलै कथी कहलकै ई सब कहि बोलू सीधे कहि चलि गेलै त चलि गेलै। से मेहमाने है तेहन आदमी नहीं, निमन आदमी मेहमान खाली मांसे माछ खाइ ला मारि करी। सोयाबीन के नाम कहलकै ने तखन बौआ त पिन पिनाइ छलै। तब बुझाइए सोयाबीन के नाम कहलियै ताहि दुआरे भागि गेलै। एकरा तऽ मासु भात खाइके छलै। अहाँ सबके पहिलेसँ कहै छियै आनि दियौ आनि दियौ तऽ अहाँ सब बाते नहि बुझैत रहै छी। तऽ भने चलि गेली, जाय दियौ। हे आइ रातिमे बौआ ला अपना सब ला कहीं माछ लाबे बाजार पर से, अपना सब खाए। मेहमान के जे माछ माछ खिया दू ने पर चट्टा के 15 दिन फेर रहि जाए। मेहमान सब जल्दी जाइत नहीं रही। बात ठीक है, बात की छी। चलू घरे आराम करू। अहाँ अहाँ खेलिए? हम खेलिए, अहाँ खाउ न। जाओ। कहलिए एगो बात कहियो। कथी कहू ने? कहै छलियै दवाई आनि दैती तऽ नहि होतै? दवाई 60 वाला भऽ गेलै। 60 वाला भऽ गेलै? हाँ गैस के? हाँ ठीक है आनि देबै। ठीक है, इएह दुआरे पापा तभी तक कहै छै बोलू मेहमान आए आबै छै। सुनू ने, ताले बौआ के हाँ। मेहमान भागि गेलै ने, बौआ के अभी 2 महीना राखि लिअ। ई कहलकै के रहबै के बोलू अभी ता कहलियै जाले तरीके ला बौआ तऽ नहि एहन होतै। जान में अहाँके भनसा हाथ करैमे दिक्कत हो, काम धंधामे नहि दिक्कत। हम कहलियै कि जाले बौआ नहि होतै ताले तरीके अहाँ रहब, तऽ कहलकै ठीक है भाभी हम रहियै। ठीक छै, चलू खाइ छी।